गेल। अखनी एलै तऽ लागै छै कि एकदम घरमे घुसल छै। गाइयो मालके देखी, अङ्गनो दुआर बड़ी सब कुछ, खानो सब कुछ बना कऽ मन छोड़ छाड़ि दी। बुढ़िया बुढ़िया एहन। कनिया ये, ये कनिया ये, बहुत खुशी के बात छै ये। की भेल? बहुत खुशी के छै। कहलहुँ कि हमर बेटी आबि रहल छै, से कनि नीक नीक बना बेटी दियौ। आबि रहल आ सुनू छै। ने, हमरा बेटी के तरुआ तरकारी बड़ पसंद छै। तरुआ तरकारी नौकर छै अहाँके से? धुर, केना अहाँके बेटी के, अहाँके तऽ अहाँ एते कपार पर बोला छै ने पल्ला सुन, बेटियो के बोला ये कनिया। ये ओतै कनिया, हमर बेटी रहली आबि तऽ रहल कहि यऽ। दियौ ने बेटी के खाय लए। देखियौ बासमती वाला जे ओहि डब्बा में राखल से चाउर के भात ओहो। आ राहरि के दालि आ ओहिके बाद जे तरुआ बना दियौ आ कनि खीरो बना दियौ मखान के। धिपले देब आ सटले रहत, खेत खेत तऽ कहते ए ई जानवर वाला ढाई के की भऽ गेलै गे माय गे? हमर बेटी के टांग तोरा गड़ैत रहै छौ? केना हरदम करैत रहै छियै? हमरा नहि गड़ै छै तो तोहर बेटी के हमर टांग गड़ैया, बुझलियै ने कि मुंह ई पहिले मुंह उठा के कहले, चलि आबै। मौगी एनाही तू जे छै से नहिरा जे छै तोहर हमे भौजाइ नहि करै छियै। छौ। हमे नहि छियै बेटी, हमहूँ केकरो कोइ बेटी तऽ तोरा छियै। पुछबे नहि करै छौ। हम्म, एते पूछै छै ने कि से अपन मान मर्यादा गिरा के नहि जाइ छियै। कथी खाइन जे छै तऽ एबे मान- ने करै लाग आगे। पति तिबी। आइ हम बेटी के बियाह कऽ देले तऽ हमर बेटी वीरान भऽ गेलै, पराया भऽ गेलै आइ। आइए हम जे नहिरा नहि जाइ छियै तऽ की हमर बाप के औकात नहि छै? थूक लगा के एकदम नोट पर नोट गिन के दै रहे सिलाह नहि ये। बज्जर खसो आइ गेलै एक जब पछाड़ी। बज्जर तऽ अहींके खसत, तें देखै छियै बज्जर खसैया तऽ मुँह उठा उठा आबै। खबरदार, नहि बना के देबही तऽ नहि बना। हम अपने छै से दालि भात तरकारी तरुआ सबटा सब रंग के बना दै छियै, पूरी पकवान बेटी के बनबू तऽ बना। केना बनबै छियै? आइ गे। कमा के, कमा के बनबै गे छियै से? हाँ? ई भैया कहि के की भऽ गेलै तोहर बाप? अपने के भाय के खाना खा लियौ, डहाय लियौ अपने। ला शरम नहि करती होइ छौ? लाज शरम अहाँके नहि ये? हाँ, रह बोलै जेतै। छी। सबके बेटी पुतोह देखलहुँ रहए, लेकिन ई जे छै से समंगटा टोनी बक्कर हागनी के दाय के दाय सब ननन आ सास के देखलियै, लेकिन एहन उझरकी ननन, एहन उझरकी सास हम कतौ नहि टोला देखलियै। मोहल्ला में सबके बेटी पुतोह छै, लेकिन तोरा सन कोइ छै जे ननैद के नामे सुनि कऽ तोरा बिरनी आइए अहाँ बताबू तऽ टोला मोहल्ला में आओर सास आ ननन छै, अहाँ जखन छै हमर ननन माय गे। मुझरकी कलमुन। देखी। भौजी ये कनिया बड़ भारी छै। दाय। माय। नीक रह। गोर लागै छौ, रूप न गे, तोहर टांग कनो छौ गे? टांग गे, बेटी के लोग गल्ला मिलै छै गे, कते नीक, कते खुशी। मरि जेबै, मिल लिअ। हगै मिया, भौजाई के की भेलै? मिलबो नहि करलक। दाय, तू फोन कैलही ने जे हम चलि देलियौ। हँ, तऽ तोरा हम कहलियौ दाय, आइ खार कऽ दै है गे, तू खा लै छी तऽ फेर एतऽ नहि खाइत रहै छी। हाँ। तऽ ताहि भूख दुआरे लेलियो ये हम। भूख लेलियै, तें कहलियै कि से तोरा तऽ तरुआ तरकारी तिलकोर के सबटा पसन्द छौ ने, आ ओ पापड़ उपापड़ आनि देलियै, कहलियै सब बना देले, आ मखान के खीर सेहो पसन्द छौ, कहलियै बासमती चाउर के से अलग खीर तू बना से दियौ, जानै छी मखान के ने अलग सब बना कुछ दियौ। हमरा पसन्द छै, ठीक छै, आइ लेकिन धछिया भौजाई के के की भेलै? बेटी ई जे छै से बाप का हगनी भैया कटनी, तोरा नाम सुने के ओकरा बिरनी काटि लेलखिन, मिर्गी उठल देखी गे छै। माय, उ हमरा से छोट छौ, तैयो हम ओकरा भौजाइ भौजाइ कहै छी, समझली? लेकिन भाय बड़ छै तब ने गे, तऽ एको रत्ती जे छै से बात नहि ने समझैत रहै छै, से बुझै छै छोट छै। एज में छोट छौ, लेकिन हमर घर में हमर भाय जे हमरा से बड़ छै, तऽ ओकरा भौजाइ कहै लए पड़ै देखी कतऽ से एक लोटा अच्छा, पानि देतै। ठीक छै, हमही मनबै छी, बुझली कि मन कथी सब लऽ कऽ एली हन? हे, कपड़ा उपड़ा छै ने। करा लेली, एतऽ हमर साड़ी सब रहबे करै, तऽ तोरा जरूरी छलो आननाइ? तोहर साड़ी कते पिन्हबै छी हमे से तऽ पिन्हबै। हमे तऽ छोट छियै, अहाँ बड़ छी, तऽ अहीं भाय से बियाह कर लेती, हमरा कथी लए करै लए? हाँ? आइ माय गे माय, एना किया बजै छियै भौजी? एना नहि बाजब, मुँह उठा के मुँह मारै चलि आबै छै तऽ की बाजबै? हाँ, हमे नहि छियै लोकके बेटी। अगर एते अहाँके परेशानी कतऽ है जे या छै तऽ से मुँह पहिले मारै लए कहि चलि देती। एलहन, केकरा दोसर जगह मुँह एलै हन? उठा के नहि, नहि कॉल नहि फोन, बारहो मास आबिते रहैया। तोरा फोन दू करतौ? दिन पर तोरा 4 दिन फोन करतौ? फोन तऽ हँ हमरा के गै माय, माय के ओका कहैत दिअ रहै ने छियै। आब ओका दिअ ने तऽ करि के खिया के देखा दियौ। धनि हमर सएह की हमर सएह अकेला कमबै वला, तब ऊपर से दू दू टा बुढ़वा बुढ़वा बुढ़िया की कहै छै से एकदम हिलले ने डोलै छै, बैठले बैठले गिलै छियै, ऊपर मे एकरो मंगा लै छियै। आइ हमर भैया, हमर भैया, से हमर भैया एना आइ तक नहि कहलकै, लेकिन अहाँ किया ने बजै अहाँ छियै? भैया, भैया के तऽ जे बितै से भैये जानैया। भैया के कथी बितै छै? गै, की कहियौ, उ टुनकी बा टटी बा गै, बहू माय। के माथा पर चढ़ा देलखिन। सुनी मौगी ना। मौगी जे छै से माथा पर चढ़ि कऽ छोड़ा के सुनी हगतै ने, गप मुततै। कहै छियौ, हम कहलियै खुशी खुशी जाइ छियै देवाली ओहिठिना बितेबै, बुझली? आ से ई नहि तऽ तू जे कहली जे हम अइबो एहि बेरके दिवाली, तऽ देखी कते फटाका चारू बगल फूटै छै। वएह ने। एतेक हमरा खुशी मिललौ, आ ई जनमलबा डाही तोहर नामे सुनि कऽ एकरा भरि अहाँ गेलै। जनमलवा डाही छियै। देखै छी? अबरी तऽ दीपावली छै, दीपावली छोड़ू, एहिसँ 2-3 दिन पहिले कोन छै रे, आयल आ खेलक 10 दिन आ फेर गेल। आखिरी कथी दीपावली छै? नहि रहै छै लोक। हे गै माय, हमरा बड़ भूख लागल छौ, तब सब कुछ बनेने छी ने? जो जो खो। हम जाइ छियै जाने खाय लए। बाथरूम में राखल छै, खा लेबै। सबके करै छै, सड़क तक आवाज जाइ छै। देखलियो सास लेकिन अहाँ जखन सास न कतौ ने देखलियो बाप रे बाप। देखियौ बाप रे बाप एको रति लाश सब ए एना किया ई कौआ लूज कौआ लूज आंगन केना ने कौआ लूज तो सड़क पर आवाज जाइ छै ने हँ पुतहु आनलियै बड़ जे छै से परी तऽ परीके तऽ लोल जे छै से ने टुब टुब हेतै। ई कहू दाइ फोन केलकै रहए, मानि लिअ 10 दिन पहिले एतऽसँ गेलै, लेकिन कहियो ओहो बेर कहि कऽ गेलै कि से जाय लगलै तऽ गे माय गे ओतऽ जे छै से बुढ़िया सब जे छै ओ दीपावली दिनमे लोक शुभ शुभ जे छै से लोक अथी लक्ष्मीके दिन रहै छै, शुभ शुभ रहतै, लेकिन हमर साउस कखनो देखऽ चाहै छै। हम कहलियै गे दाइ एना कर ने जे एहि बेरके दिवाली हेतै तऽ तू चलि अइहेँ एतै मनैहेँ, के नहि माय बाप कहै छै जे बेटीके चलि आ। आ तब ओतऽसँ फेर अयलै जब फोन केलकै तऽ हम कहलियै कि से दाइ लए कनि तरुआ तरकारी बना दियौ, मखान आरके खीर तीर बना दियौ। पहिले जनमलबा डाही जखनी से सुनलकै तखनी से एक से गारि देने छै हमर से कमेलकै हँ बुढ़वा तऽ ससुर यऽ से बुढ़वा तऽ तोहर घरवला निकम्मा छै, ने कमाइ छै ने खटाइ छै, आ भरि दिना जे छै एगो सए पर एना एना करै छै। भचर भचर बजला से नहि हैत, एकर निदान की हेतै? करियौ ने। की पुतोह के उपाय हम अहाँ मरद छी कि कथी छी? अब ये मरद छी तऽ हम तऽ मरद छी तऽ शुरू से जवानी से अहाँ जे खटते रह कमैते रह तऽ आइ 2 4 5 लाख रुपैआ हमरा हाथ में रहते तऽ मर्दबा मुगी बजते रह आब करते शुरू- छौरा चकठवा से बहुए के लऽ कऽ जे छै से अथी शुरूके होइ तऽ सबहक जे भाग्यमे लिखल रहै छै नीक बेजाय, केओ कलेक्टर होइ छै तऽ केओ खेती करै छै तऽ केओ जे छै से छै। पंजाब खटै छै तऽ गे हम की सपना करबै? गे पप्पा एलखुन एना एक किया रत्ती नहि करै छै से ओहि हम बच्चा के पुतोह? तते देखऽ नहि चाहैए, बताउ जे की केना अभाव केने छियै हम आ हम किछु लै छियै? लोक सुनतै तऽ की कहतै कहे? बाबूजी गोर लागै छियै। हँ, नीके। यौ हँ। कते खुशी से कते सपना सजा के एलियै जे दिवाली मनेबै खुशी खुशी, लेकिन भौजी एना किया करै छौ? अरे हमरा तऽ की कहियौ, हमरा तऽ होइए जे हम कथी लबै छी अंगना घर उमरे सेहो तऽ माय नहि के हैत, एक सौ बात हमरा सोझा में हम जे कहलको। केवल तोरा माइये पर छोड़ि देबै तऽ ओहोसँ नहि हेतै। अगर ज्यादा लक्ष्मीनिया रहतियै ने तऽ ससुराल में दीपावली मनैतियै, मुंह उठा के नहि चलि अच्छा, बड़ बजै छै अथी। हमे नहि बाजै नहि, छी, ई सब बाजै ई छी। ई ई हमर बेटी हिनका से की लै छै? की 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 लै की बिगाड़े? वएह तऽ पूछै अपना छी, सासुर अपनो बैठले बैठले खाइ छियै आ ओने बुढ़ियो बैठले बैठले खाइ छै आ ऊपर से बेटियो के मंगा लै हम छियै। कथी ले बैसल बैसल सुनै खायब? छियै? नहि। हम ओते कमा के दै छियनि हिनका घरमे। कोन चीज कमाए के सुनू दै तऽ। छी? कोठीमे जे एकटा राज रहै छनि से ककर हमर रहै छै? घर वाला कमबै वाला छियै से एको रत्ती लाज शरम होइए? लोक सुनत तऽ पुतोहके किछु नहि कहत, अहीँके चारि रुपैआ थूक दऽ तऽ जायत। हम की ई करियै? पहिले बहुत भए कहू। जे सीब लिए शुरू से जे नहि काम काज गेलै तकर रहै छै, एकरा से की मोन लगै? बेटाके समझेबै जे बहूके एते किया सिक्का पर चढ़ेलियै कि ओहि कहक से हमर बेटा, ओहि कहक से एना बेटी। सुनी ने, एना सुनो ने, अगर एते दिक्कत होइ छै हमर भौजीके आ या भैयेके, जकरा भी भैया तऽ आइ तक हमरा नहि कहलकै जे हे गे तोरा आबैसँ हमरा दिक्कत छौ, लेकिन भौजीके दिक्कत होइ छै तऽ हम नहि अयबो आइ दिन से। आब तऽ भैयो नहि छोड़त, भैयो कहत हे, कोन तू तऽ बेटी देखबे ने कोन करलक बेटी आबै नहि जाइ छै? कोन बेटी अच्छा। नहि जाइ- ई नहि जाइ छथिन नैहर? कहाँ कहाँ चुप उठा एतै के छथिन। नहि एना सुनू, हमरे ठाम। एना सुनू तऽ बेटीके बियाह करि देलकै तऽ माय बाप बेटीके सरिया अइने देलकै। मुँह उठा उठा एतै बेटी। एना नहि हेतै बुझलियै? अहाँ जाउ देखियौ गो दूरा पर छोड़ा हेतै तऽ कनि ओकरा समझा यौ। बुझा देबै, जाउ। सुनऽ तऽ ई बतबऽ, बेटा बेटी बराबर रहै छै, ठीक छै? चलो बेटी दोसर घरमे चलि गेलै, बेटा एही घरमे रहतै, तऽ आइ जे हमरा बियाह करि देलक सब कुछ करि देलक तऽ हमरा तू बुरा देलक? नहि नहि गे आँय, बेटी हमरा सब तऽ ठाम कोनो जाइ छै। हक नहि छै। एहि एतऽ दुआरे नौकर कहलियै। राखल हरदम यऽ नैहर अबै छै। पुतोहु यऽ, पुतोहुके चलते कहै छै, जाउ छोड़ा के दुनू जाउ। घर ओकर होइ छै। अहाँ केहन आ जाइ छी? छियौ, रुक ने, दुनू घर होइ छै। सुन जा भैया के बजा के लाबऽ आ भैयो के मुंह से सुनै मैया लए गे चाहै मैया, छै की हमरा चाहै तऽ छै किछो नहि फुराइ। तकर बाद से तऽ कुछो कोइ ककरो कुछो देखी, भए जाए नहि मानतौ चाहे तऽ तू नहि नहि मान, तू एहि बेरके दिवाली जे छै से एतऽ मना ठीक करी। छै, हमरा बुझबै एहन छियौ, नहि दिवाली हम मानतौ केना ने, मनेबै अपने छी? हड्डी मे जान छै, अलग कऽ देबै। बुझली? ई बच्चा खसै आँय केना गे, नहि धर। एहन दिवाली हम केना मनेबै? ई एलियै खुशी में कि दुखी नहि, में? माय बाप छौ ने, भाय भौजाइ नहि छै, बज्जर खसै माय बाप छौ ने। एहि पर हम भौजाइ के दूगो बात कर देबो, ओकरा गारि दए देबो, ओकर भैया भाय भौजाइ के एने माँ सुन के ने, तब अहाँ कमबै छियै ने तें से देखै छी केना दीपावली मना लै ई पहिले कहू जे खारेठा बाली के जे ननैद एलै हन, बेचारी के देखो पड़ा पर जे एने सुन ने, फटका छोड़ै छै, पड़ा कते पर खुशी। पड़ा पर मारै छै ने, तऽ अइने खैलो पहिले भात रोटी मारि के कऽ आबै पचै लए छै। नहि देतौ। जो दाइ जो, बुझली? तू शांति से रह गऽ, आबै छै छोड़बा सुन तब ने, चकठबा के एना सुन, हम आबै छौ कनि अपन सहेली सबसँ मिल कऽ, बुझली? जाइए। 5 मिनट। माय गे माय, की बोलो माय? अरे की हैत, कहै छै कि और के लोक के जे छै से पुतोहु छै कि नहि, और के बेटा छै कि नहि? हाँ, छै ने तऽ पूरा गाम मे छै। लेकिन एते जे छै से बहू के नहि कपार पर चढ़बै छै जे अरे एते जे छै से ने दोसर ने दूगो ने चारि गो बहिन, एकटा बहिन छौ आ से तोहर बहू हमरा बेटी के नाम सुनैत हुए जे छै से तुरंत झड़क लागऽ लगै छौ आ सतबरना रखने छौ, झाड़ऽ लगै छौ। हाँ, हमरो माय सुन, माय एगो बात तू कहित ठीक छै, तू कहै छै बौह कपार पर चढ़ेतै, बौह हमर गलत कहतै तब ने बुझै बौह कपार पर चढ़ल छै। कथी नहि गलत केलको बता? आइ दिवाली में जे छै से अइलै हन, जे छै से तोरा जे घर द्वार उठा देखी तऽ अखनो तक देखी फुलचनमा के बहिन अइलै हन, ओकरा जे छै से कते धऽ कऽ फटाका छोड़ै छै, कते खुशी मनै छै ओकरा अंगना में। फुलचनमा बहिन कते दिन के बाद एलैया? हरे कोइ जे छै से 2 महीना पर आबै, 6 महीना, साल भरि पर आबै, कोइ 10 दिन, आखिर नहिरा छियै ने रे। देखी फुलचनमा बहिन एलै 6 महीना पर तऽ पटक्का फूटै छै। हमर बहिन 2 दिन पर, 2.5 दिन पर, 1.5 दिन पर जे आबैत रहतै तऽ पटक्का फूटतै, पानियो नहि फूटतै। सुन, तोरा सबके जान छौ जे कहै छै जा माय बापके राज छै, ता जे छै से बुझै छै से बेटियोके राज छै। आब जखन भाय भौजाइके तोरा सबके राज हेतौ ने तखन बेटीके अपने राज होइ छै, कोइ नहि सुन, तो एगो बात कही मैं, बहिनके बियाह तियाह करलिही, सब कुछ करलिही, ओहिमे खर्चा भेलै ने कि बिन खर्चे के भेलै? खर्चा भेलै, ओकरा बेच देलियै। आब कहियो नहि। हमर बात सुनी तू, बात के हमरा क्या क्या दै छी? फेर हमरो बात जे ओहोमे खर्चा भेलै आ कमाइ धमाइ कम छै, एक आदमी कमबै वला कुछ करे नहि छौ। आ जब बियाह करलियै ससुरारिमे रहतै 2-3 महीना तब एतै, 2-4 दिन तब रहतै जेतै कि 1.5 2 दिन 3 दिन पर एतै अरे, जेतै, तेना बात भेलै। यानी कि तोहर बहु जनहाइ बोलै छै तेनाही तोहर बोलै छै, तू केहन भऽ गेलही रे? बड़ा गजब छै। हम तऽ बुझिए नहि बौ हमर सोहत सही कहै छै, गलत थोड़े कहै छै। अरे एके कोइ से तूहो जनम लिही आ बहिनो जनम ले, तू केहन भऽ गेलही? बेटा ओहिने भेल जेना अहाँ बाबूजी के सिखलियै, बाबूजी जेहन भेलै तेना अहाँके बेटे भेल। ई तऽ फतुरनी भऽ गेलौ। आ सुनी भाई, यदि बियाह नहि भेल रहती तब हमर बौ बोलती तऽ मारि से हम ठीक कर देती। बियाह भेल छै तऽ बाजी बुझल इहो रहै छै ने, तैं कहाँ 3 दिन ई बाद पहिले कह ने, दुनू प्राणी खाइ छै से आगू से थारी छीन लै छौ ने, कपड़ा लत्ता लै छौ, कथी आबै छौ? पहिले तऽ इहो जे दोसर अनो पर कुछो हम बान्हिओ दियै, लेकिन आब हेते सुनी पानि भिजा कऽ नहि दै छियै बेटी के, हाँ। एगो 5 का दाना खाइ छौ कथी? एने सुन, कमेबै ने तब पता चलत, तऽ देबै केना? आब तऽ औकात पता जे लागि बच्चा गेल। खसो धै तोरा नंबर सबके। सएह कमबै, यानी कि अहाँ सबके पेटो भरैया, हिले ने डोलै छै, ए, सुनी बैठले बात। बैठले गिलै खबरदार छियै। एतऽ जे छै से हमर माय गे। बेटी रहतौ, एहि बेरके दिवाली एतऽ मना कऽ जेतौ, तोरा सबके कहला से कोनो दाइ नहि देखै देतौ। छियै। यौ भैया, कमाए के दिवाली भैया गोर लागै छी। हाँ, बोल। एना सुनऽ तऽ मतलब कि भौजी हमर जब आबै छै बस बाजा भेम बाजा बजबऽ लागै छै हमरा आबिते। दाइ गे, एगो बात सुन, तोहर ननद जे छौ अपना ससुरारि से तोरा गाम कहिया कए दिन महीना कए दिन कते देर पर आबै छौ? ओकरा तऽ कोइ नहि छै करैवला तैं नहि आबै छै बेसी जल्दी जल्दी। ओ, हमरा- हमरा सब छै करैवला तऽ हम चलि आबै छियै एहिठिना। ओ ई नियम छियै, जब बियाह नियम- शादी करली ससुरारि में बढ़िआँ से रहबी, नहि कि 2 दिन पर चलि अबी तब तक अरे, पैसा उपजे कथी तोरा कहला ने? भैया तू एना कहि देलह, मतलब कि ई सुनै बतबऽ छियै? तऽ हमर बहिन ई छौड़ा तऽ हमरा ई एना छौड़ा कहि अइलै देलक। हन। अच्छा, कनि ओकरा बाजऽ दही ने। बहिन जगह रह। ई देखियौ बुझि गेलियै। अइलै हन ई छौड़ा तऽ कहलकै ने भैया हो अथी भऽ गेल, एको बुझि छोट बहिन यऽ आ से जाके जे छै से ई छौड़ा के माय गे। ओकरे गोलियेने छै। बाबू ने सुन, ई सब तऽ मौगी मैरिज छियै, हाँ, कनिटा ओते जेब आगाँ। हाँ। तूहो ने कुछ करै छौ, एकटा हमे टा कमबै छियै आ ओते कामो नहि होइ छै। आ एक आदमी कमबै वाला, 4 आदमी खाय वाला, एक आदमी 2 दिन पर आबैत रहै छै। तू बलर बलर एना बेसी केना नहि घर कर। दुआर चलतै? काल्हि तू हमरा जगह पर नहि एबही, तू तो सुन, हमरा जगह पर नहि एबही। अरे जिंदगी भरि हमही कमेबै। जगह पर सुन। जवान के लियौ अखनो कोठी भरि दै अरे, छियौ बुढ़ारियो में जाए के। बाबू जगह खेत तू पथार ररज कए किया? के। बात हम करबै किया? बाबूजी बुझि गेलियै, बुझलह? एते समाज में बियाह भेलै बहिन सुनऽ सबके, भैया, कहाँ 2 दिन पर हम एक दिन समझ गेलियै, आइ केहन तोहर बड़ मेहरा बियाह तू छै जे एगो माय बाप के तू भोजन नहि दए सकै छै रौ? नहि तऽ हम तोरा- एहि तोरा बढ़िआँ भोजन से तोरा नहि भोजन- देलियौ। तऽ किया कहलियै बाबूजी, तोरा जे तोर माय 4 बाप- आदमी के माय खाइ बाप दै के छियै भोजन दै छै, ऊपर से जे बेटियो के बलबै छियै ने उ कष्ट होइ छै। की भए गेल? कमबै वला अकेला छै, कमाए के देखतै ने तकर बाद अरे, पता अरे चलतै। हिनका तऽ ई सोतिया बहू दार है छियौ, हमरा बेटी ई तऽ से। बेटी नानी छियै छियौ तऽ नहि। नानी, ससुर के ससुर सखी, बुझै छै कहियो। समय पर नानी बने पड़ै छै बहुओ चुप, के। कथी पढ़ा कऽ खिया देलको रे? हाँ। आँय? हमर बेटी नहि रहै छै हमरा गै नहि, माय, नहि, बेटी देखै छियौ केना ससुराल सुन, बसै छै, नहि देखै बुझि गेलियै भैया पहिले एना नहि सबके करे मन रहो, तू जब से बसेलियै। बियाह भेलो या भैया बदलि गेलै, हम समझ गेलियै एना इएह खातिर करै छै ताकि हम एहिठिन नहि आबियौ। ठीक छै माय, आइके बाद कोइ एहिठिना मरि जाय कलेजा पर पत्थर के कहै छियौ, तोरो कुछो भए जेतौ तऽ नहि एबो, बाबूजी के कुछो भए जेतौ तऽ नहि, बुझलै? भाय भौजाइ छै तब तक हम जे छै हम दुनू प्राणी नहि छियै, नहि, माय बाप हम छौ। नहि आबै छी। से छै तऽ भौजाइ के हाथ के नहि खाइ, हम दुनू प्राणी छै से चलि जाइ छी दूरे पर तोरा लऽ कऽ, दुनू के आ ओतै हम तोरा लऽ कऽ रहबे, बनैबे, खेबे, रहबे। तोरा आरके गजन देखै लए हम नहि एबो, बुझली? हमरा गजन करै छै, करै छै, गेना, तोरा आरके गजन करै हम ओते देखी ओते नाटक ड्रामा नहि जानै छियै। तोरा बेटीके सब दिन लागि रहने छौ, साइड भए कऽ रहो, जो दलानी पर हियन अपन दुआरी पर सब दिन कमेबै, बेटी खेबै, रह, कमा रहबै। खो रह। अरे सुन बुझली बौआ, ने? ठीक छै, ए, हमरा साइड नहि तू घिनौनी नहि कही, हेतै। बुझली ने? हमरा दुनू तू आ चुप। गर्दन में काटि देबही हन, सुनही ने, हम समाज के नहि कहै गै। एगो बेटा एहि छै। समाज के एगो सुनू बेटा ने छै तऽ केना देवता बेटो से लए कऽ लोग बुझथिन की जे एकटा बेटा रहै माय बाप के काटि देलकै। अरे सुन, बेटो के जज्बात के समझ अरे, ने। समाज के बात कहै छौ जे नहि कहबै, समाज के नहि कहतै, लेकिन समाज जे छै से जखनी देखतै जे दूरा पर हम माय बाप नाटक छै नहि करै छियै। तखनी 4 लोग थूक देतौ तोर। लोग इहो ने देखतै जे बेटियो के राखने रहै छै। आँय, रोक दे। हम रुक रुक, शांत रह। हम एलियै रहए खुशी खुशी दिवाली मनबै लए, ई खुशी पर पानि फेर देलकै भाय भौजाइ। आइ के बाद ककरो तूहो मरि जेबै या कुछो कुछो भए जेतौ। हे। हम नहि एबै घर हमरा दूगो पाय आ नहीं एतऽ तऽ घरमे एक कर भोजन हमरा घरमे। नहीं नहीं नहीं, हमरा घर में दुआर नहीं छै, हमरा से नहीं छै, हमरा ससुर नहीं छै, छियौ कि सास नहि? नहीं बाप छै। तोरा नहीं पकड़ि रहलो, नहीं, हाथ हम पकड़ि रहलो, से नहि बात। हम एगो नादानी में आबै रहियो तोरा दुनू टा ला। हाँ, सब दिन से एतऽ रहलियै, हमरा ससुराल में नीक नहीं लागल रहै तऽ हम उठि उठि के एहिठिना अरे, आबै रहियो। है तू लेकिन हमारा- आब हम समझ गेलियै, हमर घर दुआर सब ससुरारे भेलै। हमारा- बेटी छोड़, लक्ष्मी ना, ना, भेलै। हमरा अपना पहिले बात कर। एने सुन, बेटी लक्ष्मी भेलै। दिवाली हम लक्ष्मी नहि छी। आनै छै बेटी के जे छै से भगवान लक्ष्मी पुतोह भेलौ, देखी माय, बेटा पुतोह बज्जर देखौ खसै। तोरा। बज्जर खसा अपना से आग डाही अरे लागि सुन जेतै। गए, बट बट बट। ओते की देखी की ओते विचार? झंझट अरे फरफर बौआ, नहि कर। सुनो बाबू, ठीक छै दिवाली भेलै ने, लेकिन आइके बाद एना नहि होना चाही। गेलै अयलै 2 दिन रहलै 2.5 दिन रहलै, से नहि से होना नहि चाही। हेतौ। बहिन जकाँ हेतै तऽ हमहूँ भाय जकाँ इज्जत पर्व देबै। त्योहार कथी हेतौ, करै छौ? महीना पर आँय? हेतौ। तोरा बहू के जे छै से कथी छीन लै छौ बता? अरे छीन नहि लै छै। अरे सुनो सुनो, दिवाली में तोरा तो समझ नहीं है। सुनो ना, सुनो छ, दिवाली में ना हेतै, दिवाली एलै तऽ चल कष्ट से मेटा लेतै। एते बात सुनै के बावजूद हम एहिठिना रुकबो। बेसी सुनै के बाद ककरो एहिठिना आगि लागि जाए, बच्चा खसि जाए, हम सोचिया बेटी मरि गेल।